आई कते मन लगले मटकोर में नाचे में बड़ नीक लगलै, बड़ नीक। सब तो सब उ पियर की फराक वाली बा, हम कते नचलियो ओइ गाना पर। हम तोरा देखलियौ। आ ताहि दुआरे ई जुल्फी वाला छौड़ा जे छलो, ना गे, ओकरा बारे में कहै छी। कोना उ करै बेरी छलै? बेरी सटिया लग आबै छलै कि छोरिया जरा हमहूँ नाचू। सटप। लेकिन हम की करती पता? पैर लगा पैर पी दे चलिए। आ ओहे में, ए सुनी न, हम कहती हम तऽ शादीशुदा छियै आ तब एगो छोरा हमरा आँखि मारै छलै। हमरा तऽ सुनि के की कहियौ, हमर घरवला जे बुझतै तऽ छोरा के चरसा नापि देतै। बुझी तोरा आँखि मारै छलै, लेकिन जे कही जे कही, लेकिन छोरो छलै, स्मार्ट छलै। की मन जाइ छ? आइ के हम छी कुमार पर से हमरा ओहन मने नहि आ, तू केहन छे? नहि रे, तऽ शादी भेल तब न हमरा। शादी भऽ गेल है न तब। वएह तऽ बात छौ, शादी भऽ गेल तऽ तोहर मन उड़न उड़ै छौ ने, उड़न बात चिड़ैया छौ। लेकिन जे कही, बड मन लगले मटकोर में आइ के, बड मन। बड नीक। आ शादी दिना, ओइ छोरी के शादी दिना तऽ और खूब के नचबै। आ बरियातिया सबके बड परेशान करबै। सही बात है। शादी दिन हम की करबै पता है? की? ने हम साड़ी पहनबो, ने हम सिन्दूर करबो, ने हम मंगलसूत्र पहनबो। तऽ कथी करबी? कैला हम पहनबो छोटा कपड़ा, पहनबो छोटा घघरी पहनबो, तब नचबो एकदम। ताकि 10 को लाइन मारो। ताकि छोरा आर के झटका देबै, झटका। धुर जो, हम तऽ बियाह दिना नै एक नंबर के लहंगा सा पहनबै हम लहंगा। सोमवार पर हमहूँ चढ़बै। तू चढ़बी? हमरा कोने। हाँ, सही में चल ना जाओ। साँझ भरली, हमर बेटी कहाँ चलि गेल, नहि चलि गेल से नहि कही। देखै छह, अंगना घर भम पड़ि रहल छै। आँय, ई कतौ गाँव घर में बियाह शादी होइए तऽ फाइन उठैया हमर बेटी, फाइन उठैया आ आबै है, तकर बाद ओकरा हम बतबै छियै। की बुझै है? आँय, कतऽ कतऽ नहि खोजलहुँ ओकरा, लेकिन कतौ मिललै? कोन दोग में कोन डीजे के साथ चलि गेल नाचै लए से नहि कही। आँय, कतऽ चलि गेल से नहि कही, कहाँ गेलै नहि। चुनेलाल बा, हमरा बेटी के देखलही? हाय हाय, तू हमरा बेटी के देखलहक? हाय, तोहर बेटी हमरा बेटी के बहसा देने है। हाय। रे भाई, तोहर बेटी भाई हमरा बेटी के बहसा देने छौ रे। तू जा जा बुझै छी। हाय, तोहर बेटी बहसा देलका कि हमर बेटी बहसा देलका तोरा बेटी? हाय। तोहर बेटी जते उड़ै छौ तते हमर बेटी नहि उड़ै छै। हाय। तू जते बुझै छी से। बियाह तऽ कऽ देलहक बेटी के, कहाँ सासुर बसै हँ? हाय, दर दर के घड़ी घड़ी चलि आबै है तऽ नैहर में बैसल रहैया आ हमरा बेटी के चसकेने रहैया हर हमेशा। तोहर बेटी बेटा हमरा बेटी के बसा देलक, विवाह हुआ कऽ देले, तब होबे के बसल जाइ छै। हाय, तू जा जा बुझै छै। हाय, बेसी बाजल तू अगर जा जा बाजल कऽ। खैर, ई सब बात छोड़ा। कहलियऽ कि तोरो बेटी नहि छ अंगना में आ हमरो बेटी आंगन में नहीं है, आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? आँय? से तऽ हमहूँ छौ से छान मारि देलियै, कतौ भाजे नहि लागल हन देखै। बाप रे बाप, हद कऽ देलक ई दुनू छौड़िया, हद कऽ देलक। आँय, हर हमेशा भाई कतौ गाँव घर में बियाह भेल तऽ फाइन उठल। आँय, तो जा चलि गेल। डांस करै छै ओतऽ, ओनाहिते ने घर जाइ छै। आबै दहक, आबै दहक, तकर बाद हम ओकरा बतबै छियै। आइ हम हैया मुँहे पर खड़ा रहै छी। हम जाके लेकिन बाबू के खाना पीना निकाल के देबै। आँय, अरे तू कतऽ, ए कतऽ के सीधे ने तऽ फाड़ि देबौ तोरा हम। ए, तू के चल कतऽ के? मटकोर में गेल छलियै। बाबू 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 बाबू, आओ के में गई, आओ आओ। मारै छै तऽ कहै छी मारैया हमरा। तोर में जाइ छी गे, तू के जाइ छी तू? सीधे तोरा पापी पापी। बाबू, नहीं नहीं नहीं। ए, तू बच्चा घर में कहाँ जाइ छलै, कहाँ जाइ छलै? मटकोर में। तू मटकोर में जाय वाला छी? हाँ। तो नहीं जावे तो के जाता है? मार। मारो ना कनी, मारो ना। मार मारो दे। ना कनी। देखबै तू। सब जाई तो। के छलै मटकोर में? ए, तोरा तबे शादी विवाह कऽ देलियौ तऽ किया उनकै छै के? नाचे लगल छलै, नाचे ला, नाचे ला। इहे लए तऽ दै छै ऑर्केस्ट्रा जे तऽ नाचै ला छन बदल दे ताके पर पगला जाइ छै। ए, जब जे गाना बजै छै ने बाबू, तऽ हमरा रहले नहि जाइ। हाँ हाँ, आ घर वाला लगले रहला छौ। हेर लाइया। हाँ, आ चल पहले अब उड़ल घुरैया हर तो हमेशा। फरक नहीं पड़ता कि साड़ी पहनू हम। हे, बात बात तू हमरा ना। तोरा नहीं बसता है, हैं? तोरा नहीं बसता है। तू बेसी लटके भऽ गेल गे। लटके चल है। कुआन छै, कुमारि बारि छै। आ कतौ ऊँच नीच भऽ जेतै तऽ हम कतौ भऽ रहब। तोरा छोरा में तो भाग गेलियै से। आहो। देखिन ना, देखिन ना। मर मर। इएह तऽ खाइ गेल बाबू। तू जा दे, तू हमरा बच्चे सनका दै छै से 25 टा के तो गिरा दै छै, सौ सौ उमकल फिरै छै से लोक सब हमरा बेटा बहुते लोक तऽ कहै। की करियै, सात बियाह में नहि जे देख ले? नहि, नहि जाइके छै। देखिन ना, मार दे, हम भागे जेबै। भाग चल। घर द्वार छोड़ के भागे जेबै। हाँ, तऽ चलि जो, जो जतऽ जाइके हो ततऽ जो। तोरा से राम राम माय तो तो बेटे साला की निकल तू तोरा। चल जो जतऽ जाइके ततऽ। ओने तो बस साला के तंग भऽ गेल तोरा। तऽ ठीक छै। तंग भऽ गेल। जा रहल छै घर से आ हमरा पीछा कहियो खोजला नहीं है। चल। छी। सही में कह दे छौ, अगर खोजला आइला तो हमर मरल मुंह देखबो। हाँ। जाइ छियै घर से। जो। आ जिंदगी में कहियो घुरि के नहीं एबो। जतऽ हमरा जाइ कतौ मरि कट जेबे, भने कतौ चल मरि जेबे। जइहे। लेकिन घुरि के नहीं एबो। पोखर में घुरि के नहीं एबो। कूद के जइहे। हम बुझब हमर बेटी मरि गेल बुझत है तंग तक बा कऽ दैया तंग तबाह कऽ दैया बुझक मारलिए पिटलिए ई आगा कहलिए चलि जाइ लए घर से आ से देखा तामस पीत में चलि गेलै आँय हमरा देखे पड़तै अगर कुछ कऽ लेतै तऽ फेर हम कतहु भऽ कऽ नहि रहब एकेटा दऽ दुनियामे बेटी यऽ आँय ओकरे सहारे तऽ हम जियै छी आ ओ चलि गेलै घर छोड़ि कऽ कतऽ गेलै नहि गेलै देखै दे देखै दे। किया मुर्गा बोलै छै कुकरू को, अरे कुकरू कु के मतलब बुझी अंग्रेजी में I love you. आइ जाके पता लगलै जे मुर्गा जे कुकरू कु किया बजै है का। आँय बुझियौ अथरी में बेचारा के फसल छलै का दाना, ओहि दाना के नीक जकाँ जे दुहलियै हन तब जाके पता लगलै जे कुकरू कु जे है मुर्गा इएह दुआरे बजै है का, इएह दुआरे बजै। बढ़िआँ से जे है मुर्गाके तरकारी बनाबै छी का भूजि भाजि कऽ आ बढ़िआँ से खायब आ मजा ठाढ़ से चौकी पर सुति रहब। हमरा कोनो जे है न ऊ धो के लेना न माँ धो के देना। मौसा दोसरा है के आई घर में दोसर है के। मौसा गोर लगै छियै। ओ फोफी दाई। हाँ। जा जा आई गे पगली रात कहते एले हन। हाँ। दिन देखार ना आबते आई। नहीं रात के मन भऽ गेलै ताहि दुआरे। बुझा बुझा आब हम ओतै रहबो। आता रहबही? हाँ। से किया गे? एनाहिते। बाबू से कोनो बातचीत भेल हन वातावरण? नहीं रहबे बुढ़वा लग, बुढ़वा हमरा घर में बंद के रखे है। बुझ बुझ ये केहनो भेलै त पिताश्री भेलखुन। नहीं हमरा में जो आय आ नीक बेजा कोनो बात कहने होतौ आय तोरे चलते न कहने होतौ का? मटकोर में चल गेलै करी नाचे ला तैला हमरा बड मार मार लगे कते हम धिया पुता छी आब। देखी दाइ। हम छोट बच्चा छी सब मारते बात बात पा। दिन समय खराब है का, जुग जमाना के देखैत बेचारा जे है ई बात सब कहने होतौ किया कि वो बुजुर्ग आदमी है ना, सब चीज देख के बैठल है ताहि दुआरे ओकर छनगैत होतै जी ए कखनी की भऽ जायत, जवान बेटी है की भऽ जायत कहाँ भऽ जायत, ताहि दुआरे तोरा डाँटे दबाइत रहै हौ। हम कुछ नहीं जानै छी, आप बता लिया हम अते रहब। आइ हम मुर्गा मंगने छ। हाँ मुर्गा बनेबै। अरे वाह, आनी के हमरा भाग में मुर्गा छलै। बुझी, बुझी। मौसा, हम बनाबिया? हाँ गे। अच्छा, ठीक। आ जब आबि गेला हन तऽ बढ़िया जकाँ जे मुर्गा भात बना। अच्छा, बुझले? ठीक छै। हम तऽ कहलियै अपने से बनेबै, लेकिन जे तू आबि गेला तब जरूरी नहीं हमरा बनबे के। अच्छा ठीक छै, जाइ छी एकरा धो धा के हम मसाला सला के बना अथी काटि खोटि के आ बनबै छियै की? अच्छा जो। ठीक छै, बना बढ़िया। अच्छा हाँ हाँ जाइ छियै। बुझियौ आइ काल्हि के धिया पुता सबके गार्जियन कोनो बात कहै है तऽ देखै छियै कते बड़का अथी बदमाशी कऽ दै है का। भागि गेलै ने बाप लग से एतऽ पर हम ओकर मौसा छियै। आँय हम कते दिन ओकरा राखि सकै छियै का? हमहूँ तऽ नीके बात ने सिखेबै जे दाइ एना नहि एना करू, एना नहि एना करू। की कहै छी मंगला? हाँ काका। जुआनी में प्याज कतरनाइ के मतलब बुझली? हाँ काका सब बुझै छियै। कहावत नहीं सुनै छ की? जेकर किस्मत में हेलमान तऽ गधा भी पहलवान। तोहर कहै के मतलब? जहिया से हमर मौगी भागि गेला तहिया से देखै छ कनि कनि के प्याज कटै छी, मसाला पीसै छी, खाना बनबै छी, घर के सबटा काम काज करै छी। रौ बौआ रौ, तोहर एने बौ भागि गेलौ आ एने हमर बेटी भागि गेल घर छोड़ि के। आइ की तोर बेटी ओकरे भागि गेलौ? तकने घुरै छी। हाँ एलौ हन तोरा ओतऽ। ओ हमरा लग कथी लए एता? ओनाहितो जे है मुस्ताफापुर में 4टा लड़की लापता भऽ गेलै हँ। 4टा लड़की? हाँ, विद्याखरपुर में 5टा लड़की लापता भऽ गेलै हँ, कछुआपुर में 6टा लड़की लापता भऽ गेलै हँ। केहन बात बाजै छै तू, तऽ आओर मन घबरा रहल छै हमरा। आँय रौ, कोनो छौड़ा के साथे नहि उधरि गेल हमर बेटी। आँय घर छोड़ि कऽ ओकरा मारलियै पिटलियै, ओ चलि गेलै, उएह दुआरे गेलियौ तोरा लग कहै लए तऽ तू एहन एहन बात बाजि देले हमरा। ओ कक्का दिन समय खराब है आइ काल्हि के, नहीं बुझै छै कोनो धिया पुता तोहर बेटी है, जर जुआन बेटी है। आँय उएह बात बच्चा के है। चिंता भऽ रहल यऽ ने, तेना अंगने अंगने बौआ रहल छी लोक के पूछ। हाँ। आँय कथी ला भेलै हो ई सब बात, कथी ला कथी ला भागि गेल रे? रे की बतैयौ तोरा रे, गाँव में कतौ जे बियाह शादी हेतौ तऽ हमर बेटी चलि जेतौ नाच करै लए डीजे पर। आँय ओकरा जाइके चाही आ से चलि गेल छलै अंगना छोड़ि के आ एलै तऽ हम बात कहलियै दू मुक्का मारबो केलियै ताहि खातिर ओ घर छोड़ि के चलि गेलै। तऽ जवान बेटी के कथी ला मारल? लोक धिया पुता के मारे है, तू जवान बेटी के मारि बैठल ह। उएह ने आब सोच भऽ रहल यऽ, आब हम करू तऽ करू की, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। हौ करबा की, जाके पुलिस में कंप्लेन कर। पुलिस में कंप्लेन? हाँ, हमरो बहू जे भागि गेल रहे तऽ कतौ था पता नहीं चले। पुलिस में जाके कंप्लेन के लिए तऽ पता चले जटमलपुर में है। बुझ ताहि के मतलब पुलिस बता देते नहीं? हाँ बता देता। तब तऽ हम अखन के अखन जाइ छी आ पुलिस में कंप्लेन कऽ दै छी। हाँ जा जा कर। ठीके कहै छा बौआ। दाय फोफी ये दाय। हाँ मौसा। खेला पी ले? हाँ। आँय? अब खा पी ले ला तऽ चल चल तोरा घर छोड़ अबै छियौ का। घरे? हाँ। हम नहीं जेबै घरे। पूछा। हाँ। बुढ़बक नहीं तऽ गप नहीं कर। आँय तोर बाबू जे बेटा जे है खोजै छौ तब का। जे खोज कतऽ गेलै पता तऽ नहि। खोज तऽ हम नहीं जेबै, हम एते रहब तोरे लग में, नहीं हम जेबै घरे। पूछा के बताई भऽ गेलै हन, तो बताई भऽ गेलै हन। मौसा 10 दिन रह जा ना कम से कम। पीत गोस्सा में कुछो कहि देलकौ तोरा कोनो बात तो ओहि बात के रोक नहीं मानी। गार्जियन निकेला कहै है अधला लेनाइ, बुझाली कि नहीं? चल नहीं चल। जेबै जो। ज्ञानेशा में होतो बाबू। रह दा बुढ़बा के। चिंता में ला होते बेचारा। कते कहै छलै कि भागि जो ना, रह दह के। नहीं नहीं एहन बात नहीं, चला चल। मौसा रह देना ते सुतबै। नहीं नहीं एहन काज नहीं, चल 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 बुझक हमर सारू बेचारा जे है खोजै छौ नहीं गार्जियन। जाइके मन है जो। चल। सुनो सुनो दरोगा बाबू, हो हो सुनो सुनो दरोगा बाबू, लिखना रिपोर्टिया दरोगा बाबू, लिखना रिपोर्टिया, लक्ष्मीनिया घरे से गेलै ना, लक्ष्मीनिया घरे से गेलै ना, हमारा कुछो ना बतलकै, लक्ष्मीनिया घरे से गेलै ना, ओ हमारा ओए चुप हो, कुछो चुप हो, ना। चुप हो। समझ गए कि तुम्हारा लड़की भाग गया है। हाँ। तो फिर इतना लंबा कैला तुम रट रहे हो हमारे सामने? पुलिस वाला को टाइम कितना कम होता है मालूम है कि नहीं है? सब मालूम है दरोगा बाबू। वियोग वियोग जकर बेटी घर से भाग जेतै ओए बाप के ऊपर की बीते रहे कब से पता है दरोगा बाबू। हम समझ गए बात को कि आप विरोध में गा रहे हैं, कह रहे हैं। हाँ। हाँ तो कहना ये है कि कि हम आदमी को भेज दिए हैं, जैसे ही पता चलेगा। यो दरोगा बाबू यो अहाँ तक कुर्सी पर से तो हमारा अमर कतौ हिलबो नहीं के लिए आ आदमी के खिरेला से की है तो पुलिस वाला कहीं अकेला होता है? बुझाई छियै यहाँ डिपार्टमेंट के आदमी सब खिरल अच्छा देखिए तुम्हारे सामने में हम फोन कर देते हैं। देखियो की कहै छी हमर बेटी जे चलि गेल। हेलो। हमरा किछो नहि हेलो। नीक लागैया। जी हेलो। सर, जी सर। बहरी थाना से बोल रहे हैं ना? जी बहरी थाना से है। अरे चुन्ना लाल जी का लड़की भाग गया है। अच्छा सर। हाँ तो वो देख लीजिए ना कि कैसे क्या है, ये लोग कहता है कि पुलिस काम ही नहीं करता है। ठीक है सर, 7 को कुत्ता भेज देते हैं। ठीक है ठीक है। ठीक। की कहलखुन, की कहलखुन? कहलखुन हाँ। अभी तुरंते 7 गो कुत्ता भेज देते हैं। अरे तुमके 7 गो कुत्ता यहाँ हाँ। हमरा बेटी के ऊपर हुलका देबै तऽ हमरा बेटी के काटे लेतै। ए महाराज वो कुत्ता ना है, ता लड़ाकू वाला कुत्ता, पकड़े वाला कुत्ता। ओ, मतलब पकड़ के लऽ के चलि लेतै हमरा। हाँ हाँ हाँ। हमरा तऽ चिंता भऽ सारू रहल। भाई, यो सारू भाई, नमस्कार नमस्कार नमस्कार। या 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 दरोगा बाबू हमर बेटी चलि एलै। या बच्चा या यौ, के। या यौ, या हमर बेटी है यौ। गई दाई गई, एनिया एनिया। जे बाबू एनिया। कहाँ चलि गेल चला तू? यही आपकी लड़की है? जी सॉरी, है हमर बेटी। या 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 इसी का रिपोर्ट लिखा रहे थे। जी सर। हाँ, हाँ। आ, ये चोट्टा के है? आय? ये? मेरे ही पास था ना ये लड़की, मेरे ही पास था। हाय हाय हाय, कैसा आदमी आप हैं? आय आय, हमको मार बैठे या? आय, काहे मार बैठे? कितना उम्र है इसका? अरे उम्र से हमारे क्या लेना बेटी के। देना है? उम्र से लेना देना नहीं है। कैसे? इसको तुम घुमा रहे हो। हाँ। और ये रिपोर्ट लिखा रहा है। आ, सर, रिपोर्ट सर, कैसे नहीं लिखाएगा? सर, इसका ये बेटी हमर हराएगा। सारू भले सारू। हमर कुटुम है कुटुम। लड़की के मौसा हुए। कुटुम है ये कुटुम है। मारियो सर। आपको बताया नहीं, आपके लड़की को लेके चला गया, कहते हैं कुटुम है। देखियो हमर सारू नहीं लग गेल हेतै, सारू आने नहीं लग अरे गेल। हम कैसे लेकर हमर जाएंगे? बेटी अब चलि गेल हेतै। हम गेलियै अपना मौसा। अपना मन से खुद चलि गेल। चली गई थी मेरे पास। दीदिया के दीदिया, हाँ। आइ हम गेलियै मौसा के पास। ऐसा करू, हाँ। हमरा से नहीं फरिया वाला है। अच्छा। बड़ा बाबू अहाँ के फरिया, दुनू आदमी थाना चलू। चलो। हाँ, हाय, हाय, के जेबै? हमरा बेटी के नहीं। ऐसा बात करते हैं आप? ये तो मेरा बेटी समान हुआ देखिए। ना, सारू का बेटी हुआ हमर था। मौसा भेलै तऽ फेर हम दुनू के थाना किया जियै? वही ना कहते हैं। बेटी से जा, एहन कोनो बात भेलै या? पूछिए, उल्टा पुल्टा बात क्या पूछ रहे हैं आप? आप उल्टा पुल्टा पूछ रहे, उल्टा पुल्टा उल्टा पुल्टा पूछ रहे हो। इसको क्या पूछते हो तुम? की भेलै? यहाँ रिपोर्ट लिखा गया है, हाँ। 100 थाना में चला गया है, पूछिए। उसका जवाब कौन देगा? मारे भाई, अहाँ तऽ या तऽ बैसले छलियै तऽ एखन ते केना चलि गेलै एक सए थाना में? अहाँ के केना कहल के कि 7 गो कुत्ता भेजलिए बहरी थाना से? देखियौ देखियौ, सातू कुत्ता के वहाँ वापस कऽ दियौ। याओ सारू कऽ दियौ। भाई, अहीं के गलती है, अहीं के गलती है। का बिना बूझल गमल अहाँ क्या रिपोर्ट लिखा दिले थाना में? आय पूछे के चाहिए ना फोन हम कऽ के। बाबू के लिए लिखा देला। आ, देखियौ जुआन जहान बेटी। आ देखू, हम कुछो नहीं सुनब। आज तक किसी हम के तो बारे में एकरा तो नहीं लेके जाए थाना। जा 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 जा, जा, हे, हे, हे। जा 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 दरोगा हमर बाबू, मौसा के छोड़ हमरा दियौ ना। सारू के छोड़ दियौ। हे देखिए देखिए, मैं निर्दोष हूँ। देखिए, निर्दोष तो आप हैं। जी जी। मगर थाना में जो कागज कार्रवाई हो गया है तो जाना ही पड़ेगा। वापस ले रहा है ना केस, केस वापस ले रहा है। केस वापस रह बाबू, केस वापस रह, केस वापस कर। नहीं होगा, नहीं होगा। मौसा, मौसा, मौसा छोड़ ना बाबू गए। मौसा के लग लाई। कोई बात नहीं, रात भर रखते पुलिस वाला, दूर जा हम तू। दिन में जाके छोड़वा लेबै, छोड़वा लेबै। तू चल। मैं गए रात भर मौसा जेल में केना रहतै? तोरा कारण सबटा भेलौ, तोरा कारण। हमरा कारण कि तोरा तू कारण? तोरा के कहने छला मौसा गाँव जाय ले? तोरा के कहने छल जवान बेटी पे हाथ उठबै ले? के कहने छला? आँय? देख बेटी, जे केलिए से केलिए, आइ तारीख के बाद एहन गलती नहीं था। अरे हमहूँ तोरा भलाइए के लिए ने हमहूँ दबार लिया, डांट लिया। आँय हाथे जे उठेलिए तोरा भलाइए के लिए ना। हाँ। जीवन जहान छा कतौ जे जवाब आइ काल्हि देखै छा दिन समय खराब छै। हमरो बुझै आबै छै, हम ऊंच नीच जानै छी, कतऽ की होतै नहि होतै जानै छी, ओते समझाबै के जरूरत नहि है। जा तोले से। बुझिए अहाँ सब की देखै छै टुकुर टुकुर की देखै छियै? देखलियै जुआन बेटी पर हाथ उठबैके कारनामा की भेलै? हाँ, ओहिके परिणाम केहन मिललै देखलियै ना? एहि जुआन बेटीके मारि बैठलियै, चलि गेलै मौसा गाँव, आ हम एतऽ घबरा गेल छलहुँ अपना गाँवमे। हाँ, घबरा गेल छलहुँ, थाना तकके खबर चलि गेलै से हमर बेटी हरा गेल। हाँ, कतऽ चलि गेल नहि चलि गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जुआन जहान बेटी रहए तऽ ओकरा ऊपर हाथ नहि उठाबी, बुझलहुँ? एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।